समस्तीपुर जिला मुख्यालय स्थित थानेश्वर महादेव मंदिर अद्भुत आस्था केंद्र अछि। से एहि स्थानक प्रति एक दिस जतऽ लोकमे अटूट श्रद्धा छै तऽ ओतहि दोसर दिस मान्यता ई छै जे एहि शिवतीर्थसँ केओ गोटे खाली हाथ नहि घुरै छथि। अर्थात एहि मन्दिरमे जे केओ अबै छथि, आबि कऽ नतसिर होइ छथि, हुनक मनोकामना अवश्य पूर्ण होइत अछि। एहि मन्दिरक इतिहासके सम्बन्धमे कहल जाइ छै जे एतऽ एकटा विशाल पिपरक गाछ छल से अचाचक सुखा गेल आ तकरा बाद ओहि गाछक जड़िमे सँ एकटा शिवलिंग बहरायल छल। वएह शिवलिंग आइ बाबा थानेश्वरनाथ महादेवक रूपमे प्रसिद्ध छथि आ दूर दूरसँ लोक एहि स्थान पर आबि स्वयंके पुण्यक भागी मानै छथि। जानकार लोकनिक कहब छनि जे पूर्व केंद्रीय मंत्री सह गवर्नर सत्यनारायण सिन्हा एतऽ जखन महादेवक दर्शन करऽ आयल रहथि तऽ कबुला केलनि जे जँ हम चुनाव जीत जायब तऽ बाबाक मन्दिरक निर्माण करायब आ से ओ चुनाव जीत गेला आ तकरा बाद मन्दिर निर्माणक लेल ओ भिक्षाटन शुरू केने रहथि। कहल जाइ छै जे हुनका भिक्षाटन करैत देख बिरला परिवारक मैनेजर हुनका आश्वासन देने रहथि जे हुनक एहि संकल्पके बिरला परिवार पूरा करत आ तखन जा कऽ बिरला परिवार द्वारा एतऽ भव्य मन्दिरक निर्माण कराओल गेल। कहल जाइ छै जे मन्दिरक बगलमे नगर थाना रहबाक कारणे ई महादेव थानेश्वर नाथक नामसँ प्रसिद्ध भेलाह। एहि स्थान पर ओना तऽ भरि साल दर्शनार्थी लोकनिक भीड़ लागल रहैत अछि, मुदा नव वर्ष, शिवराति, साओन मास आ दशमीमे श्रद्धालुक खूब भीड़ जुटैत अछि। एहिठामक साओन मेला इलाका भरिमे प्रसिद्ध अछि। अपने लोकनि समदिया देख रहल छी। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सभक पेजके फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब करैत जाय। वीडियोमे अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।